की भेलो दीदी की भेलो मार जाओ माय माय कथी भेलै त? कथी भेलै? गे बेटी गे गे सुन ना ना केना पागल रे बालू पागल रे बालू ओइटा लोक मरतै हजार गो आदमी अबै हजार गो जाइ छाँटे देलकै तऽ की भऽ गेलै रे ओकरा अपना घर में पहिले झाँकि कऽ देखऽ ने हमरा बेटी सन के सुंदर के हेतै ओहन गलत काम बेटी तो नहि कर तो मरि जेबही तऽ हम केना रहबो हम तऽ तोरे प्रयास लगौने छी गे बेटी हमरा से बियाह करते कि मोटरसाइकिल से की करबी आइ काल्हि दुनिया है ओहन बिना दहेज के कुछो नहि होइ है बेटी तो एहन गलती काम कखनो नहि करिए हमरा टेंशन है ना हमर बेटी के केना बियाह होतै एहन पागल नहीं बा ओते निमन घर रिश्ता अबै सबके चाही दहेज ककरो नहि मनुख चाही चाहे दहेज दऽ कऽ कुत्तो बानर से कैला ने बियाह भऽ जाए हमरो सबके जमाना रहै बेटी तहिया कहाँ ओते दहेज रहै ई भगवान केहन कठोर भऽ जाइ जे बेटी के गरीबे घर में कैला जलम दऽ दै हमरा तो लोग बेटी भऽ के जन्म ना ये पाप नहीं से बात नहीं से बात नहीं अहाँ हमर सोन के टुकड़ा छी तो ई कैला हमरा कोख में भगवान दू दू गो लक्ष्मी देने की करबा बेटी जेना होते तेना तोर हम बियाह करब नहीं काट बेटी तो हमर लक्ष्मी छे भने भेलो तोरा नसीब ये बेटी वो घर नहीं चल हुआ वो शैतान के घर भन्ने तोरा रिश्ता टूटलो तोरा लेके भगवान इंसान के बनौने है बुझलाई जे जन्म दै है से तऽ कर्मो कपार ने लिख दै है बेटी वही सोचना वही घर में बियाह होय तऽ तोहर बतार दहेज नहीं दऽ सकते तऽ तोरा बेटी जरा के मारि दिता है दहेज के कारण लोग के फांसी लगा दे है लोग के मार के फेंक दे है से कर मतार के ना होय तो होते बेटी तो तऽ अखनी जिंदा छे तोरा पर तऽ सोचे के अखनी हमर सबके अधिकार है बेटी तूने काट गे बेटी सुगा हो बड़ा बेटी तो चिंता नहीं कर बेटी हम सब जिंदा छियो बेटी तो दुख नहीं मान माय नहीं कान जे भेलै ते भेलै ने छोड़ दे ना आब चुप ना जे भेलै ते भेलै ओकरा तर तर लड़का रे हजार गो जेते औते रे बेटा रे ओहिला नहि कह दै छी लेने टा के बात ला तोहर बहिन फांसी लगाबऽ जाइ छल घर में फांसी लगबे ला गे दिमाग ना तू केना जाइ छी फांसी लगबे ला हमरा तते घर में हमरा एगो बहिन है बुझलियै खास तोर लड़का उ नहीं पसंद कर गोले तोरा लागी हीरो तर के लड़का पसंद कर के लोगो हम तू कैला टेंशन लै छी भगवान घर में दे रहे अनेर नहीं है बेटी देखी भाई कते हिम्मत कर रही है आकाश तोरा पड़ता है पत्थर फोड़ा पड़ता है फोड़ के तोरा बढ़िया घर बर कर तो आदमी सबके देखै छियै लड़की से बियाह नहीं करे धन दौलत से बियाह करे दुनिया समाज सब आना रे ककरो एक नहीं खुले जे घर में नारी के इज्जत नहीं ना वही घर में दहेज के भूखल है ना वही घर अपना बैल के बियाह किछ नहीं करबे अरे पिपी केला कनी है पिपी की भेल भाई केला कनी छै पिपी रे बोल ना की भेलौ कथी कहियो पार्टनर हत्ते मुश्किल से बहिन के रिश्ता आयल चले दहेज के खातिर रिश्ता टूट गेलै अरे चुप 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 ना अरे मार मार देते नहीं कोने बुझे ना चुप ना अरे इतने टा बात ला तुझे ना कह रहल छै हैं हिम्मत राख हिम्मत राख सुन कहै छी रे दहेज के सब खिलाफ हमहूँ सब छियै बुझले ने ओहिके लागि हमहूँ सब आवाज उठबै छियै कि जे गरीब रहै छै ओकर बेटीके बियाह नहि होइ छै ऊपर वाला सबके जोड़ी लगबै छै बुझले ने ओकरो जोड़ी कतौ ने कतौ लागल होतै आ उ एहन व्यक्ति होती ना जे बिना दहेज के बियाह करते। की कहियो दोस्त, एकलौटी बहिन है, ओकरा कारण की सुनना कहै छियौ रे, उ रिश्ता टूटि गेल ना, हम कहै छी बढ़िया भेलौ। आँय, काल्हि के दिन में की दहेज के कारण तोरा बहिन के मायरो सकी छलू। आँय, चुप चुप, एतबे ना बात ला कोनी छै, टेंशन नहीं ले। मरश्याम। हाँ काका। कथी भेलै बेटी गेलू? की कहियो, देखो ना, एकरा बहिन के रिश्ता लागल छलै बुझला, आ दहेज के कारण से रिश्ता टूटि गेलै। एगो मोटरसाइकिल के खातिर उ सब रिश्ता टूटि गेलै। एतने टा बात ले काने छी पीपी अरे तेरी के। अरे तोरा अखन नहीं बुझल छौ, सरकारो दुनिया रंग के दहेज नहीं ले, दहेज नहीं लू, नहीं लू, दुनिया भर के प्रचार करे छै। प्रचार केला से नहीं होय छै, बुझली ने? व्यवहार में उतारक चाही ना। व्यवहारिक में देखाबऽ पड़लै। हाँ। बुझली ने? अरे दहेज लइयो वाला या दैयो वाला सब दोषी छै, हम सबके दोषी मानै छी, के बुझली? काका। तोर आय तोरा जी के सब जे बुझती ना तो की छले। अरे सुन बउआ, शुरुआत अपने लग से करऽ पड़ै छै, बुझली कि ने? हाँ। एगो कराय हम के लिए, तू कनी कर, सबके वएह बैठे। आ सुन बेटा, तू एते टेंशन कथी ले रे छी रे? देख रे, एगो टुटलू ने हजार गो रिश्ता तोहर दरवाजा में हम आनि देबो। वएह बात हम कहै छी एकरा, ई बात एहि नहि खातिर बुझी। कनतै तू घर के लोग कखन समझा बुझेबही, अपने कनै छी कतबा। नहीं नहीं नहीं, ई नीक बात नहीं छौ, बुझली कि नहीं? हिम्मत ले, हिम्मत, हिम्मत से सारा चीज हेतै। रोती काका। आ तोरा की बुझाइ छौ दहेजे वाला के? अरे तोहर बहिन पढ़ल लिखल छौ, सब किछु बढ़िया हो, देखऽ में सुंदर हो, कि ओकर बियाह नहीं हेतै? आ तोरा सबके अथी बुझाइ छौ ने? काका। श्याम, आइ हम तोरा गाड़ी में कहै छौ, ले। हाँ। तू अपन कर घर के गार्जियन से बात करा, हमरा मानते तो हम अपन सार के बेटा से बियाह करा दै छौ बिना 1 रुपया लऽ कऽ, ले, बिना दहेज के आदर्श बियाह, पक्का पक्का ले। की गप काका? साचे बात कहै छौ हम, ले। होते तो देख, भाई देख काका, तोर समस्या के हल कर देलकै। दहेज अपन भाई दहेज से गप कर ले ना तो। चल घरे, हम तोरा बतियाइ छौ, चल। चलो काका, चलो। बात करै छी। बाप रे बाप, कर्म हमारा लिखा विधाता, मिटाने वाला कोई नहीं। भाई नहीं कर नहीं करै छी बेटा, मन में पत्थर राखि कऽ बैठ गेली। नहीं टेंशन ले, बहिन के ले रिश्ता पक्का हो गेलो बुझी। काकी। तो अपना महिला कोन छै? नहीं भाई, ई नहीं हो पिंगल काका, तेकर सार के बेटा है, ओकरा जरे कल को लवली के बियाह करा देबे, गप कर ला लो। दहेज कहते तऽ हम कतऽ से? नहीं, दहेज के खिलाफ है, कल के 1 रुपया नहीं दहेज लेबे। केना है बौआ हाल सब? देखियो, हमर तऽ बहुत बढ़िया है। हाँ। ई बात सब सुनि के हमरा बड़ दुख लागल। हालांकि एके गो गांव में छियै, हमर अहाँके तेहन कोनो रिश्ता नाता नहि छै, बुझलियै ने? कतौ नहि अपना सबमे पड़ऽ वाला छै, तऽ हम सोचलियै जे एकर हम कानै छलै बेचारा, तेकर हमरा देखल नहि गेल, हमरा बर्दाश्त नहि भेल, बुझलियै? आ बेटी अहाँके एते सुन्दर यऽ, गाँव में जाइत रहै छै हमरा टोला पर दने, तऽ हम जरूर देखै छी। तोर रूप गुण से कथी होते बौआ? आइ काल्हि जकरा पास में ढौआ रहै है। अरे ढौआ बड़का बात नहीं छै, हमर बात सुनू, दहेज के कारण अहाँके रिश्ता टूटल। हाँ, मेल लेकिन हम यदि अहाँ सबके मंजूर होते, यदि अहाँ सबके सारा सबके सलाह के विचार से जे बात होते, तऽ हम अपन सार के बियाह अहाँके बेटी से हम करा देबै बिना 1 रुपया लग। अहाँ सार के तऽ बियाह भऽ गेल है बौआ? नहीं नहीं नहीं, छोटका लड़का जे छै ने, जेठका के भेलै, छोटका अखनी पढ़ि रहल है। ए सार के लड़का? हाँ। ए हाँ, कहने रहे दीदी जब बोलू हमर नैहर बड़ खानदानी, तब वो बियाह करऽ वाला छथिन। हाँ, बियाह करऽ वाला भऽ गेल छै, तऽ आब लगभग पढ़ाई क्लियर भऽ गेलै, तऽ एम किए करे के विचार छै। लवली गे बेटी गे, लवली छै गे। दू आदमी के जोड़ी लगेला ना सबसे बड़का पुण्य काम छै। काका के गोर। अच्छा, नीके रहू, एते सुंदर है। हमरा बेटी में कोनो खराबी नहीं बौ, जते काम काज घर के लक्ष्मी, मात्र ढौआ नहि छलैया, ताहि चलते सब ओकरा कलंक जोड़ै छलैया। टोला के लोग कहै छलैया के कलकतिया वाली के तोरा बेटी के बियाह नहीं होतो, तोरा टोला के- नसीब के ने तेज हो। ए सुनू हमर बात, टोला में एहने लोग बोला वाला हजार गो होइ छै, लेकिन पड़ला पर देखे वाला ककरो कियो नहीं छै, बुझलियै कि नहि? बौआ ये, एगो बात कहू तऽ, अहाँ हमरा भौजी कहै छी, हम अहाँके देव कहै छी, तऽ अहाँके सार के बेटा तऽ ओकरा भाइये पड़ि जेतै। हमर बात नहीं बुझलियै अहाँ, गाँव बसने ने हमर अहाँके एगो मुंह के प्रेम छै। हमर अहाँ के तऽ तेहन खून के रिश्ता कतौ नहि ने छै। हाँ, हाँ। आँय? तब तऽ होत। किया नहि होतै? तब होतै। जरूर हेतै। देख लो, हमरा अखन एकरा पढ़बा लिखबा में पढ़बै छै 5 क्लास में ई है आ ई एस एल सी लऽ कऽ बैठल। तब आ एगो बात कहि दै छी। हाँ। अहाँ सबके सब आदमी सलाह कऽ लिअ, अगर विचार यऽ तऽ अहाँ सब तैयारी करू, या आबे वाला के हम बियाह फाइनल। बौआ, गार्जियन हम ही छी। हमहूँ ओकर, हम सार के बेटा के गार्जियन हमही छियै। हम सार के एक बेर जे कहि देबै, हमर बात नहि कहि। एना करू, अहाँ काल्हि एखन बरतुहारी पठाउ। हाँ, हम सब ठीक छै। व्यवस्था करै छी। एखन लगले चोट पर अपना बेटा के बेटी के हम बियाह कऽ कऽ देखा दै छियै हाँ। जे केहन है कलकतिया वाली, ओकर बेटी केहन। हाँ, हम जरूर करै छी। हाँ। आ ओकरा घर में ने हमर हमर जे सार है, ओकरा घर के सब पढ़ल लिखल है, सब एजुकेटेड हाँ, है। से तऽ कहै है, से तऽ अहाँके कनिया बजैत रहै दीदी जे एना एना बात है बहुते। अच्छा होते लिअ। दादा। आँय? देरी कोन बात के? और तो हम जाइ छी अभी घर जाके फोन करै छी, अहाँ सब तैयारी करू, फिर भी कहने के नहीं छै। हाँ। होते बौआ, ये छोट छी, ओना प्रणाम करै छी जेठ भाग। नहीं नहीं, अरे दे ना, हमरा शरम हमरा। आब जे अहाँ सार बेटा सोधे तब तऽ अहाँ समधी भऽ जायब। हाँ, मजाक भऽ जायत। हाँ, तो बात जे हेतै देखल जेतै, लेकिन हाँ। बियाह होतै, बिना दहेज के बियाह होतै। हाँ, होतै, बड़ खुशी भेल बौआ। लिए अहाँ सब तैयारी करू। देख। हे कही के देख, दुनिया में बड़ घोर भऽ गेलै तऽ बड़ धर्मात्मो आदमी सब है, बड़ पापी है, बड़ धर्मात्मा है, तै पर दुनिया टिकल है, बुझलै? तू कहनी छले तोरा में कहै छले। तोरा ई अपने गाँव नहि होतौ बियाह, अपने गाँव कहै छै, अपने गाँव से बियाह करबाओ पिघला काका के घर। की ई बड़ करी छलिए, एकरा हम कहलिए रे ऊपर वाला एक दिन जरूर तकतौ, देखली ताकि देलकौ। कैला भऽ गेलौ? टेंशन कैला करै छै? आब जो जल्दी से खाना पीना के ओरियान कर के जल्दी पी ओ। ले फेर साल बेटी। चल बेटी, चल घरे, चल चल, हमर लक्ष्मी बेटी है।